कारण छै जे हमसभ नहि अपना इतिहास पर काज करै छी, नहि अपना जनश्रुति पर काज करै छी, नहि अपना लोक कंठमे जे हमर बहुत सारा गीत अछि ताहि पर काज करै छी, आ नहि लोक व्यवहार और कहावत पर काज करै छी। और एहि सबके फलस्वरूप इएह होइए जे काल्हिके डेटमे नेता कोनो कहै छै जे सीता काल्पनिक छलीह, आइ कुमारी भट्टके पूरा दुनिया मानैके लेल तैयार नहि छै। तैँ हम सब ओहि युवासँ आह्वान करबै, अगर जेना होइ तेना रिसर्च इंस्टीट्यूट एतऽ एस्टाब्लिश हुए और ओहि पर काज होय। ई मलयपुरम एक समय में एही मलयपुरम से कटि कऽ गंगद्वारो बनल अछि, आ ई भरसिमरो बनल अछि, आ मरहरो बनल अछि, चपाही सेहो बनल अछि। ओ मलयपुरम आइके डेटमे मैलाम बनि गेल अछि। मलयपुरम के अपभ्रंश भेल मैलाम। तऽ ई पूरा ओहिसँ सिजौलो कटल अछि। तऽ एक पूरा एरिया के अपना तो जहन ओहि इतिहासमे हमसब खोजबै तऽ बहुत सारा चीज तहन धीरे धीरे भेटैत चलि जायत, और हम ओकरा साक्ष्यके रूपमे हर जगह प्रस्तुत कऽ सकै छी। जखन एखने भाइजी कहला जे हुनकर संगी छलखिन हेँ, हुनकर शिष्य छलखिन हेँ विद्या, एखनो विद्यानगर मौजे छै एतऽ, मौजे छै एतऽ। तऽ तहिना एखन जे अपना सब गाम कहै छियै पचदही, पचदहीके इतिहास ओही प्रभाकर मिश्र छनि। पचदहीके इतिहास हुनकर शिष्य प्रभाकर, प्रभाकर जे ओतऽ रहै छलखिन हेँ और गुरुसँ शिक्षा प्राप्त करै छलखिन हेँ, और स्कूल एतऽ छलैए पाठशाला, कुमारिल भट्टके पाठशाला। एहि दुआरे जे आश्रम व्यवस्था जे पहिलका होइ छलैए, आश्रम ओ चीज होइ छलैए गुरुके कि जतऽ अध्ययन और अध्यापन, मनन, चिंतन और समाधि, ई 5टा चीज हमेशा होइ छलै। अध्ययन, अध्यापन, मनन, चिंतन और समाधि। आश्रम ओहि जगह के नाम होइ छलै। और ओतऽ ई 5टा गुरु, गाय, गौरी 3टा के सेवा होइ छलै। तऽ जाहि जगह पर तऽ एतऽ कुमारिल भट्ट के ओ पाठशाला एतै रहन, एतै से तमाम विद्यार्थी निकलल छथिन, और उभया भारती एतै से मंडन मिश्र के संगे गेल रहथिन। और जाहि समय